अदालत में रिट निवेदन देने संबंधी प्रशंसा। नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली निर्वाचन आयोग सभामुख लगायत के विपक्षी बनाकर दायर केने रिट निवेदन सोमदिन देखन नै भ्याउत ताई सूची में पड़ल अछि। सर्वोच्च अदालत के वरिष्ठतम न्यायाधीश दीपक कुमार कार्की आ न्यायाधीश मीरा खड़का के संयुक्त इजलास में उक्त रिट निवेदन के पेशी तोगल गेल छल, मुदा इजलास सँ ओ रिट निवेदन देखन नै भ्याउत ताही सूची में राखल गेल अछि। ओली एमाले सँ कार्यवाही कयल गेल 14 सांसद के निर्वाचन आयोग अलग दल दर्ता के लेल शनाखत करौने आ एमाले सँ कार्यवाही क क संसद सचिवालय के जानकारी करौला पर समेत सभामुख अग्नि प्रसाद सापकोटा सूचना टाँस नहि केने जिकिर सहित रिट निवेदन दर्ता करौने छल। रिट निवेदन में उ 14 सांसद ऊपर एमाले केने कार्यवाही अनुसार हुनका सबके पद मुक्त करबाक चाही आ हुनका सबके हस्ताक्षर सहित नयाँ दल दर्ता कराबऽ वाला निर्वाचन आयोग के निर्णय बद्दर होबाक चाही माग कयल गेल अछि। सभामुख अग्नि प्रसाद सापकोटा बजौने सर्वदलीय बैसार प्रमुख प्रतिपक्षी नेकपा एमाले बहिष्कार केलक अछि। एमाले लगातार संसद में नाराबाजी केला के बाद सभामुख सोमदिन दोपहर में संसद में भेल संपूर्ण दल सबके बजौने छल। ओहिसँ आगू एमाले प्रमुख सचेतक विशाल भट्टराई सभामुख के फोन क क केकरा केकरा बजैनी छी कहि क जिज्ञासा रखने छल। सभामुख माधव नेपाल सहित संसद में रहल सब दल के शीर्ष नेता सबके बजौने छी जानकारी करौला के बाद एमाले बैसार बहिष्कार केलक अछि। प्रमुख सचेतक भट्टराई माधव कुमार नेपाल के बजौने बैसार में अपना सब नहीं गेल एमाले के कहब अछि। एमाले आ सभामुख के छलफल होबय पड़बाक बैसार के अनेकन दल के नेता एमाले आ सभामुख के बीच के छलफल होबय पड़बाक रहितो में अनेक दल के नेता सबके बजौनाइ कोनो आवश्यकता नहीं रहल एमाले के तर्क अछि। एमाले संसद के अवरोध हटेबाक एमाले संसद के अवरोध हटेबाक निर्णय भेल त एमाले के निर्णय अनुसार 14 सांसद के कार्यवाही कयल गेल सूचना निकालऽ पड़त से माग रखलक अछि। एमाले के तर्क अछि या कि सभामुख ओहि 14 गोटे के दल से हटाओल गेल सूचना टाँस करौक आ या कि सभामुख पद से राजीनामा दौ। अमेरिकी सहयोग परियोजना मिलेनियम चैलेंज कॉरपोरेशन एमसीसी समझौता के विरोध में नेकपा विप्लव समूह काठमांडू में प्रदर्शन केलक अछि। सोमदिन माइती घर में भेल प्रदर्शन में महासचिव नेत्र विक्रम चंद विप्लव, नेता लोकनि खड़क बहादुर विश्वकर्मा, हेमंत प्रकाश वली लगायत के नेता लोकनि समेत सहभागी भेल छलनि। सड़क आ विद्युत प्रसारण लाइन निर्माण के लेल अमेरिका 500 मिलियन डॉलर अनुदान देवर नेपाल सरकार संग 2017 में एमसीसी समझौता केने छल। उक्त समझौता संसद से अनुमोदन कर नहि हेबाक कहैत विभिन्न राजनीतिक दल आ समूह निरंतर प्रदर्शन करैत आबि रहल अछि। अमेरिकी सहयोग मिलेनियम चैलेंज कॉरपोरेशन एमसीसी के उपाध्यक्ष फातिमा सुमार नेतृत्व टोली नेपाल के संसद से एमसीसी पारित होबाक विश्वास के साथ अपन स्वदेश घुरल छथि। स्वदेश घुरबाक क्रम में एमसीसी उपाध्यक्ष फातिमा एमसीसी कम्पैक्ट के प्राप्त भेल समर्थन से उत्साहित भेल आ गलत धारणा के स्पष्ट कर अपना सब सफल भेल बतौली अछि। नेपाल स्थित अमेरिकी दूतावास फातिमा के कहब उद्धृत करैत जारी केने विज्ञप्ति में कहल गेल अछि, हमर भ्रमण के दौरान में एमसीसी कम्पैक्ट के प्राप्त भेल समर्थन से हम उत्साहित छी। एमसीसी के संबंध में रहल गलत धारणा प्रश्न सबके स्पष्ट कर हम सब सफल भेल छी, विज्ञप्ति में उल्लेख अछि। राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी राप्रपाक अध्यक्ष कमल थापा पार्टी के कहियो नहीं फुटाबऽ के प्रतिज्ञा केलनि अछि। राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी जिला कार्य समिति भक्तपुर सोमदिन आयोजना केने एकटा कार्यक्रम में बजैत अध्यक्ष थापा कम्युनिस्ट आ नेपाली कांग्रेस सँ फरक विचारधारा बना कऽ चलि रहल राप्रपा आब कहियो नहीं फुटबाक बतौने अछि। अध्यक्ष थापा अपन पार्टी के नेता तथा कार्यकर्ता सबके व्यक्ति नहि भऽ विचार आ नेता के पाछू नहि भऽ कऽ नीति के पाछू लागऽ आग्रह केलनि अछि। ओ आगामी कार्तिक 27 गते सँ काठमांडू में पार्टी के केंद्रीय महाधिवेशन होयबाक कहैत नया विधान अनुसार महाधिवेशन करऽ लागल धारणा रखने छलनि। त्यसर्थ पार्टीका कार्यकर्ता साथीहरू पनि निश्चिन्त रहनुहोस्। तपाईहरू पनि अब व्यक्तिको पछाडि होइन, विचारको पछाडि, नेताको पछाडि होइन, नीतिको पछाडि लागेर अगाडि बढ्ने। कार्यक्रम में राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी के अध्यक्ष पशुपति शमशेर जबरा कम्युनिस्ट सरकार के विस्थापित क क आयल नया गठबंधन से 2 महीना बीत चुकल रही तो मंत्री परिषद पूर्णता देब नहीं सकल कहैत दुख व्यक्त केने छलनि। ओ नेपाल के नमहर पार्टी कहैबला नमूना भेल कहैत एहिसँ नेपाली जनता के मुक्ति आब आवश्यक रहल हुनक धारणा छलनि। अध्यक्ष जबरा ई देश के भ्रष्ट सब चलाब नहि सकबाक धारणा रखने छलनि। विजयादशमी के लेल नेपाल राष्ट्र बैंक नया नोट वितरण करबाक निश्चित भेल अछि। राष्ट्र बैंक के कार्यकारी निर्देशक रेवती नेपाल आसिन 4 गते से बालुवाटार कार्यालय आ प्रदेश स्थित प्रादेशिक कार्यालय सबसँ नया नोट वितरण होबाक जानकारी देलक अछि। क वर्ग के बैंक सबसँ समेत दशैं के लेल नया नोट वितरण कयल जायत। बहुतो जेहन बैंक सब में नया नोट पहुंच चुकल ओ जानकारी देलनि। किछु विकास बैंक आ फाइनेंस कंपनी सब समेत नया नोट लऽ गेल जनाओल गेल अछि। परसा में पुलिस आ काठ तस्कर बीच झड़प भेल अछि। पठेरवा सुगौली गांवपालिका वार्ड नंबर 4 स्थित फरहदवा में सामुदायिक जंगल से काठ तस्करी क लाबि रहल व्यक्ति सबके रोकबाक आ नियंत्रण में लेबक खोजला पर सोमदिन भोर में करीब 4 बजे झड़प भेल पुलिस जनौलक अछि। पर्चा के डीएसपी ओम प्रकाश खनाल के अनुसार तस्करी होबय लागल सूचना के बाद जिला प्रहरी कार्यालय से 2 गोटे सादा पोशाक के पुलिस ओतऽ खटल छल। पुलिस के संख्या कम देख कऽ 4 गोटे मोटरसाइकिल में सवार भेल 8 गोटे तस्कर सब के समूह पाथर प्रहार आ लाठी सहित के प्रहार करऽ चाहला के बाद पुलिस हवाई फायर केने बताओल गेल अछि। दैलेख के चामुंडा विन्द्रासैनी नगरपालिका में एकटा महिला लटकल अवस्था में मृत भेटल अछि। दैलेख पुलिस के अनुसार चामुंडा विन्द्रासैनी नगरपालिका 5 बेडू खाड़ा के 27 वर्षीय भावना देवकोटा के अपन घर से करीब 5 मीटर दूर रहल टिमिला के गाछ में लटकल अवस्था में शव भेटल बताओल गेल अछि। ओ महिला 27 गते साँझ से हरा रहल आ खोज तलाश केला पर सोमदिन भोर में 6 बजे दिस ओ लटकल अवस्था में भेटल पुलिस जनौलक अछि। सबके पोस्टमार्टम के लेल दल्लू अस्पताल पहुंचाओल गेल अछि। त घटनाक विषय में थप अनुसंधान भ रहल पुलिस जनौलक अछि। आब इंटरनेशनल न्यूज। पाकिस्तान के उत्तर पश्चिमी क्षेत्र में रहल दूटा आवासीय भवन में ठनका खसला पर कमती में 14 गोटे के मृत्यु भेल अछि और 3 गोटे घायल भेल छनि। खैबर पख्तूनख्वा प्रांत के पहाड़ी क्षेत्र तोरजार में ई घटना भेल बताओल गेल अछि। प्रांतीय प्रवक्ता कामरान वांगसंग समाचार एजेंसी एफपीए संग कहने अछि। ठनका के कारण बहुतो भाई भैया सबके दूटा घर सब में क्षति पहुंचल आ उ परिवार के कमती में 14 गोटे के मृत्यु भेल अछि। मृतक सब मध्य 5 गोटे अछि। एहिसँ पहिने समेत ओहि क्षेत्र में पड़ल मूसलाधारे वर्षा के कारण ठाम-ठाम में भूस्खलन गेल पर बहुते क्षति भेल छल। सन 2019 के नवंबर में पाकिस्तान के थार मरुभूमि में ठनका के कारण 18 गोटे के मृत्यु भेल छल। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।